सुनिए तऽ गेलियै गे मैया जी आबे लीला पूरा रो बाप का उठो पड़ दो बुझली ठीक नहि केना कऽ उठै छी अरे तरीका बहुते पी लेली रे सकीन हाँ रे हाँ तेरी मेरी मेरी तेरी तेरी हाँ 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 सुन ले मेरे कन्या ए कन्या ककरो जे छै ने अंगना घरमे सुरते ने रहै छै अरे एना रे दुनिया दीवाना गो दादा दुनिया दीवाना चल एलियै ये कहाँ गहना निकालू ना की भेल ये हाँ गाना निकालै छियौ हे अहाँ यहाँ लड़बड़ाय कथला छियै ये दारू का स्टैंड लगा ना जी हे छोड़ू साइकिल के हमरा गहना निकालू तऽ अरे हे ये अरे तोरी का रह ना की भेल अहाँ धड़फड़ाय छियै ये तोरी का रह रे ना साइकिल का वही ले गेल छी हे एकटा साइकिल ओहि चप्पल ओहिमे एकटा कोने गेल ये एकटा चप्पल की भेलै ई कोन होलिया छियै ई गर्मी लगले कते से मालूम छ संगे आगम कम भी छ तऽ ये एना से गेल छलै हीरो जकाँ ई कोन दे दशा झूलैत फूलैत की करने छियै अखनी ई? बनि गेलियै जीरो जकाँ हमरा 17 डिग्री टेम्परेचर छौ अखनी बेन लाग होंक हे भगवान हे ये अखने भेजने छलियै एकरा गहना जेवर लए आनलकै कि नहि आनलकै ए ई की छी जेब में ये ई ई कथी दै छियै ना कथी करू तेल लए शीशी देन रे निकालू तऽ करू तेल के शीशी केहन छै निकालू तऽ निकालू ना की कोसने छै तोरी का? में निकालू ने ये अरे तोरी का हे ये ई करू तेल के शीशी छियै ये एमे घी छलै घी हाँ ई करू तेल के छियै उ की भरि रास्ता अहाँ पी के एलियै उ कहै छै करू तेल के शीशी छियै हाँ की देर आशा करने छियै की ला अहाँ के भेजने रही की कर गेल छियै अहाँ कहिल भेल हाँ गहना ला भेजने छलहुँ ना कुर्सो भेल ना बुझली तोरा गहना हम लऽ के आयल छी केहन छै देखाउ तऽ हमरा गहना ई गहना हमर लाना नहि एलै हमरा पी पाइ के एला के छै गहना हम ने एलियै साइकिल के साइड करू ने साइकिल के छोड़ि दियौ साइकिल के ओहिनाहिए बुझलियै कि ना हमही कर लेबै एहन दशा की करने छै साइकिल के देखियौ ओहिनाहिए पटकि देलकै साइकिल के तोरा काल्हि खिना जे छै मोटरसाइकिल गरे में वॉशिंग करे मोटरसाइकिल आपके तो से ले लइए मोटरसाइकिल गरे में वॉशिंग वॉशिंग धोबै साइकिल के जेबै धोइला हम्म ये की दशा कर लिए ये केना अहाँ एना भए गेलियै ये की हाँ की एना के उझलत पड़ैत लोग आबै छै देखी कहियो काल देह हाथ दुखाइत रहै छै ने अल्कोहल लिअ पड़ै छै की हे ये एहन दुख काटि के पैसा जोगा के अहाँके देने छलहुँ अहाँ एना केना के पी के चलि एलियै ये हाँ तोरा लग गहना लए गेल छी कहाँ ये गहना देखाउ तऽ हमरा गहना देखबी तऽ तोरा कुछो नहि फुरतौ कुछो नहि फुरतै जेना बरद आरू के अथी दै छै भैंस आरू के हार तहिना हम अपना कन्या ला हार ने आयल ए सम्भलू नहि ये नीक से ये देह सोझे लड़बड़ाइ छै लिअ सरी बैस राजा बोरिया का प्रधानमंत्री बोरिया देखाउ तऽ हमरा गहना देखाउ मैं निकला गड्डी लेके रास्ते में एक हार लाया मैं उठे दिल छोड़ हे हार सोचे कहाँ ने एलियै सोना के हार से सोना के हम कहलिए हमर कन्या बुझली की हे भाई ओ हाथ टूटि गेलियै। टूटल नहि छै, एकरा वेल्डिंग करबऽ पड़तै की। हे, ई हार अहाँ सोचे के ओरिजिनल छै कि नकली छियै ये? ओरिजिनल छै, नकली छै, हाँ? 500 टका रहिए गेलै दोकान वाला के। आब हम ककरा से पूछियै? एकरा original छै कि वेल्डिंग नकली करबऽ छियै? पड़तै, वेल्डिंग। हँ, राति भए गेलै ने, हड़बड़ टाँक सुति गेलै। हे, ई नया गहना कहूँ टूटि जाइए? टाँक हाँ? टाँक सुति गेलै, टाँक। तऽ अहाँ टाँक देख के नहि लेलियै, ओहिनाहिये उठा लेलियै? साइकिल पर रहे बुझली ने, एहिमे जेबियामे दबा गेल हेतै। तोरा नहि विश्वास, ककरो चेक करल ले। हम पूछै छियै ने, बोका भाई ए। हे बोका की बुझै छै? ए, एना आबू तऽ। ई देखू तऽ, ई नकली छै कि असली छै, देखू सोना तऽ। छीन रे। देखू तऽ, पैसा देने रहियै, कहलियै सोना कुछो ने नहि आबै ला, देखू की आनि देलकै। छीन सोना रे बोका। देखै छै, रुकू ने। हाँ, की कहै छी? यहाँ कथी करै छी? बोल ना कोई ना ना। अरे तरी बोका, हम जे से पकड़ा रे। नकली छियै ने ये? देखलियै हम की कहलियै, नकली है ये। अहाँ की बुझै छियै? बोका कुछो नहि बुझै छै? हाँ, बोका सब कुछो बुझै छै। राखू अपन गहना अपने, बुझलियै कि ना? हम नहि लाब। की करब जब करम में पथाल छलै, बुझलियै कि नहि? हम मारबो थोथना। ओकरा भात कथी बताइ छी? हाँ? ओकर दाम बुझना छी? दाम जते पैसा देने रहियै ने, ताहिसँ एक हम अथी कहै छै, 1000 फाजिल लगल छै। अरे, 1000 फाजिल लगल छै? ए, 1000 के तऽ सामानो नहि रह छै। थोड़ी रह। 1000 के सामानो नहि छै, 1000 बेसी लगल छै ओहिमे। हाँ, लम झाड़ू। है झाड़ू लम, झाड़ू लम। अखनी जे अहाँके झाड़ू दै लागल, फेर बुझब अहाँ। सोना छै ई रे। एकरा बाद हम नहि पर। कथी ला नहि पढ़बै? की गमै छै? बोका से तऽ नहि बुझै छै, सब कुछो बुझै छै बोका। अहाँ हमरा की छै, बेवकूफ बनै छियै सोना ये? छै, सोना ए लोन गर्दन में बेर सेट कर दै छौ। इएह टूटला हमर गर्दन में सेट करबै? ई नकली रंग देखू तऽ कनंग जाइ छै। ई की छियै? इएह छियै सोना? हाँ, ये एकरे कहै छै सोना। राखू अपने, अपने कम के गला में एना के हार एना के लटका लियौ, एना के लटका लियौ। आइ अहाँके हम झाड़ू से ततरि देब, बुझलियै कि नहि? आ जल्दी हमर पैसा लए कऽ आबू सबटा। तऽ पैसा एहिमे लगलै सोनामे, तऽ पैसा कतऽसँ लागल? हे ये, ओहिमे लागल, ओहिमे लागल कि अहाँ खेलिए पिलिए? तोरे बाप देलको दारू रुपये पैसा? एकरा तऽ मन होइ छै कि है आबू ने। सोना छै ये। आबू ने, सोना छै ई, ई सोना छै ई? हाँ सोना छै। छियै ये? पकड़ू तऽ एकरा, ये ओकर ए। की बोका ये, बोका ये करै छी? ए सुन, तोरा जे छै ने, सुन न, तोरा जे छै से अथी कीन दो, बिस्कुट कीन दो की खायल। सुन न, ई सोना छै, सोना। हाँ भौजी, कही न। है की करै छियै? की करै छी रे? राना खेबै तब ने सुतबा। एकरा बाबू कर्जा करै छै, मारता सर। कोने जाइ छी ओने? कोने कोने जाइ छी? हमर गहना लाबू ने। भोर खिना एकरा सोनरा ले जाकर तोरा चेक करा, टेंशन नहीं। सोनरा से कथी ला? हम एकरा चेक करा लिए तऽ नहि भेल जब हम सोनरा से तू चेक करा टेंशन नहीं लेबही। की कहै छी? रह रह, तोरा हम चेक करा होगी। हे भगवान, हमरे किस्मत फूटल रहे जे एहन घर वाला मिलले। बकरी पठरू बेच के, गाय माल बेच के, पेड़वा आरू बेच के हम जो पैसा जमा करके रखने रहिए, कहलिए गहना आनि देत, सोन आनि दे सकल के। की करिए, केहन ललसा लगल रहे, कहलिए गहना पिन्हब, ओहो ललसा मने में राखि देलक। ओहिनो दुल्हा होइ छै। ओ भाओ, की करिए, लोग तुलसी में पानि ढारने रहे, हम तुलसी में पानि ढार गहना पिन्हब। दोसराके देखिए तऽ कते लोलसा लगे हे भगवान, लोलसाके लोलसा लगले रहि जेतै हमरा, ओ लोलसा हमरा कहियो ने पूरा हेतै। जकर घरमे अगर दारुपिया घरवला रहलै कहियो ओ सुख से नहि रहतै, तहिना हमरा छै दारुपिया घरवलामे कहू सुख से रहबै कहियो नहि भए सकै छै। की करी, हमरे कपार जरल रहे। भगवान के एकरा इतना तरसो नहि लगै छै दुखियारी पर कि कतेक ओकर पर जुलुम करै छियै। हे भगवान, एको रत्ना कुछो तऽ बुद्धि द, कुछो करतै। एना जे करतै तऽ कनंग दिन दुनिया गुजर जेतै। एतेक दुख करके पैसा जमा कर लिए, वो पैसा देलकै उड़ा, हम की करिए। नमस्कार दर्शकगण, अपने सब जे अखनी ई वीडियो देख लिए, अगर अपनो सबके घरमे एहन किस्मके होइ छै तऽ ई सब चीजके रोकू, नहि तऽ एनंगमे घर बर्बाद होइ छै। धन्यवाद। नमस्कार यो भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करे छियै? अगर नहीं बुझल ये तऽ एहि साइड क्लिक करियो ना, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलते देखे लिए। हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।